च मे यक्ष्मञ्च मे नामयश्च मे जीवातश्च मे दीर्घायत्वञ्च मे हनमित्रञ्च मे अभयञ्च मे सुगञ्च मे शयनञ्च मे सोषा च मे सुधिनञ्च मे ॐ मे सौन्द्रता च मे पयश्च मे रसश्च मे घृतञ्च मे मधु च मे सग्धिश्च मे सपीतिश्च मे कृषिश्च मे रुष्टिश्च मे जैत्रञ्च महोद्भिद्यञ्च मे रयिश्च मे रायश्च मे पुष्टञ्च मे पुष्टिश्च मे विभुच मे प्रभुच मे बहुच मे भूयश्च मे पूर्णञ्च मे पूर्णतरञ्च मे क्षितिश्च मे कोयवाश्च मे नञ्च मे क्षश्च मे व्रीहयश्च मे यवाश्च मे माशाश्च मे तिलाश्च मे मद्घाश्च मे कल्वाश्च मे गोधूमाश्च मे मसुराश्च मे प्रियङ्गवश्च मे नवश्च मे शामाकाश्च मे नीवाराश्च मे ॐ अश्मा च मे मृत्तिका च मे गिरयश्च मे पर्वताश्च मे सिकताश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यञ्च मे यश्च मे शीसञ्च मे त्रपश्च मे श्यामञ्च मे लोहञ्च मे अग्निश्च